सारू भाई हाँ, हाँ। हमरो लाल साड़ी वाली मिलल छले अहाँ के मिलल छै हाँ उ की कहलकै हाँ। हमरा घर वाला मारि पीट के भगा देलक हन तोरी बहिनी यानी भेष बदल बदल के तीनू लंग टकरेले हाँ हाँ वएह चुड़ैल के काम है यो वएह सरकार चुड़ैल के काम ज्यादा है। देरी गाछी वृक्षी में ये तो रहबै चलि तऽ गेलै कुछो हो हमर सकै एहन करू बेटा, गाड़ी में बैठू यो गाड़ी में हाय बैठू हाय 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 चल चल यौ ढलाई निकल। पर चल कतऽ जा रहल छी का आँय, की भेल अपन जे सारू के बेटा के कहाँ छोड़ के हम जेबै का ओकरा खोजबै ने यौ देखियौ मोर सारू कोन जान है बचते तऽ लाखो उपाय खोज लेब बेटा रे हम तो बेटा हाँ, हम निकले छी हमरा बस के बात नहीं है गाछी वृक्षी में रहना है अब हाँ आखिर कतऽ गेलै हमर सारू के बेटा कतऽ गेलै आय ओकर बियाह है का आय, यो सरकार कुछ देर पहले तो इहे ठाम छलै कन आ हमरा कहलकै अहाँ बजेने आओ हमर बाप के आ, हमर मौसा के हम बैठे छी आ देखलिए एलिए तऽ मिलबे नहि करले एहिमे हमर कोन गलती छै हम तऽ चलू कहै भाई आब की उपाय छै एकर कहै छी रुकू हमरा हिसाब से कोनो तांत्रिक के बजा के लाउ गाँव घर से तांत्रिक हाँ यो अनजान जगह पे हम कहाँ से खोजबे तांत्रिक के यो हैं के हमरा जाने पहचाने है यहाँ पे अहाँ जाउ ने अगिला गाँव में जाके देखियौ ने कोनो कोनो अहाँके तांत्रिक मिल जायत तब तक हम गाय लग रही दुनू सरकार फंसेलू अहाँ हमरा फंसेलू मरबाब अहाँ हमरा मरबाब एहन करू अहाँ सब रहू हम देखने आबै छी ठीक है ठीक है। देखने आबै छी जल्दी जाउ जाउ चारू भाई बैठू की हम भाई सब तऽ हमरा टेंशन भऽ गेल छै हल्ला नहि ने करू चुड़ैल फेर तो पर आबि जेतै तो आबि जेतै और हम बैसल छी चुपचाप बैसल रहू आ कतऽ अहाँ हमरा सुनसान जंगलमे बौआ रहल छी आँय हमरा तऽ डरो भऽ रहल यऽ तखनी से यहाँ बाजै छलहुँ एकाएक अहाँके आवाज किया गुम भऽ गेल आँय किया नहि किछु बाजै छी चलू गाड़ी देखियौ देखियौ ओम्हर कतऽ हमरा लेने जाइ छी अरे एहि जगह रास्ता छै ने गाड़ी तर जाइके देखियौ एने सुनसान जंगल छै देखू अहाँ सब गलत रास्ता में आबि गेलियै हन गलत रास्ता में एहि रास्ता से अहाँ सबके नहि अयबाक चाही हमरा तऽ डबरिए कहलकै रास्ता से आबै ले देखियौ बात ई छलै तऽ हमरा सबके बराती बलिया जाके रहै लेकिन मेन रोड से जे 300 किलोमीटर दूर जाय पड़तै तऽ कहलियै शॉर्टकट में चलू ताहि दुआरे रास्ता में क्रॉस केलियै हन अहाँ तऽ मूर्खपाना वाला काम अहाँ सब केलियै कहावत में छै कि देर से जाओ दुरुस्त जाओ और शॉर्टकट के चक्कर में फंस गेलियै ना अहाँ सब अब हमरा बेटा के की हेतै अहाँ सबके नहीं पता है कि एहि गाछी में चुड़ैल के बसेरा छै हाँ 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 के बसेरा ओएह चुड़ैल तऽ हमरा सबके टकरायल छल हमरो आ हमरा साढ़ुओ के टकरायल हमरो चुड़ैल टकरायल छलै हाँ की कहलियै चुड़ैल हमरा टकरायल छलै गाछी में ओ तऽ अहाँ सब चुड़ैल से टकरायल छल देखलियै हाँ, छै? हाँ। हाँ आँखि से एक्चुअली में हमरो से टकरायल छलै लेकिन चुड़ैल बन के नहीं दुल्हन के भेष में छलै उ हाँ हाँ उ दुल्हीने छै और उ दुल्हा के चाहत में भटक रहले ये चाहत में भटक रहल छै से किया से कोना देखियौ एकटा ओकर कहानी छै जे कुछ समय पहिले घटल छलैया देखियौ हाँ एक समय के बात छै कि एकटा दुल्हन विवाह कऽ कऽ अपन दुल्हा के साथ एहि गाछी होकर गुजरि रहल छलै हाँ हाँ लेकिन उ एक गरीब के बेटी छलै और दान दहेज में ओकर दुल्हा के किछु नहि मिलल छलै और दुल्हा जे छै ओकर हैवान छलै धन दौलत के लालच में आकऽ और एही रास्ता में जे छै उ ओहि दुल्हन के मर्डर कऽ देलकै और उ दुल्हा गाछी में ओकरा छोड़ि कऽ चलि गेलै आ दोसर विवाह कऽ लेलकै उ ताहि दिन से जे छै उ दुल्हन के भेष में चुड़ैल सौंसे गाछी में बौआइ छै और जे भी व्यक्ति मिले छै ओकरा छोड़ै नहि छै तब बेटा के जान केना बचते हाँ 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 केना कऽ हमर साढ़ू के बेटा के जान बचतै अरे जानै छियै एतऽ तक कि उ कते व्यक्ति के तऽ उ अपन शिकार बना लेलकै शिकार बना लेलकै हाँ तऽ केना जान बचतै हमरा बेटा के हाँ हम सब तऽ छी लेकिन हमर साढ़ुआ के बेटा तऽ नहि छै लेकिन देखू अहाँ सब तनिक भी घबराउ ना कियाकि हमहूँ माँ भगवती के सेवक छी और भगवती के कृपा रहतै तऽ अहाँके बेटा के किछु नहि भऽ सकैया किछु नहि भऽ सकैया विलम्ब किया कर छी ए भगवान रे अहाँ सब ई बताउ कि चुड़ैल के कतऽ देखलियै छल भऽ सकै छै अहाँके बेटा के लऽ कऽ ओतै हैत हाँ हाँ चलू सानू देखा दै छियै चुड़ैल के जे है हम सब इधर देखने रही इधर इधर आगे देखने इधर छलियै। ई रास्ता गेलै इधर रास्ता चलू हमरा रास्ता देखाओ जय माता रानी की जय। जय माता रानी की जय। कि छोड़ि कऽ कहियो नहीं जायब, कि छोड़ि कऽ कहियो नहीं जायब, कि छोड़ि कऽ कहियो नहीं जायब, कि छोड़ि कऽ कहियो नहीं जायब। सारू हमारे जा बेटा ये हल्ला नहीं करू, हल्ला नहीं करू, अहाँ सब चुप रहू। जे हमरा से मिलल छलै। हम अहाँ से मिल कऽ बहुत हम खुश छी, बहुत खुश छी। मन नहीं करैया कि अहाँ के छोड़ि कऽ हम कतौ जाउ। देखियौ देखियौ, अहाँ के बेटा के उ चुड़ैल अपना जाल में फंसा लेने है और अहाँ के बेटा ओकरा दुल्हन समझ रहल ये। सात फेरो के सातो बचन जिंदगी भर निभाऊंगा सनम। बउआ ओतऽ से चलि आ, ई चुड़ैल छै। रे उ तोर कनिया नहीं छौ रे, रे उ चुड़ैल है, भाग भाग ओतऽ से भाग। बाबू मौसा तू सब चलि एल हँ? देखक ना हम बियाह कऽ लेलियै हन, अब बराती जाइके कोई जरूरी नहीं छै, अब तऽ दुल्हन के लऽ कऽ घर पर जाइके छै। रे रे पगला, उ दुल्हन नहीं है तोहार रे, उ चुड़ैल है, चुड़ैल। जल्दी भाग ओतऽ से, भाग भाग। सही पागल भऽ गेला कि सनकि गेलक तू सब? आँय? बउआ तू एक तऽ सनकि गेली। एक तऽ तू सब पहिले से लेट पर लेट केलहक, आँय? आ जब नहीं एलहक तऽ आइ देखक दुल्हन हमरा भेटलै आ हम बियाह कऽ लेलियै। पगला के माथा में के घुसियाल है एकरा। देखियौ अखन अहाँ के बेटा अहाँ सबके बात नहीं मानत, किन्नो नहीं मानत, कियाकि उ चुड़ैल के बस में छै। अहाँ सबके बात किन्नो नहीं मानत। तऽ केना मानतै, केना मानतै? अरे उपाय कोन करतै? चुड़ैल के बात करै छ? देखक तऽ हम एते सुनसान जंगल में छियै, कतौ चुड़ैल हमरा नजर आबै, कतौ भूत प्रेत नजर आबै छै? कतौ नहीं आबै छै। अरे जे अहाँ के साथ में है ओकरा दिया कहै है। अच्छा। हाँ। हिनका दिया कहै छियै अहाँ सब चुड़ैल छै? हाँ हाँ। देखियौ देखियौ, अहाँ दिया कहै छै ई सब, हमर बाबू हमर मौसा ड्राइवर साहब सब कहैया चुड़ैल है चुड़ैल है। हाँ, यो। कते बुड़बक है ई सब। रे बात है कि अहाँ के मुंह नहीं ने ई सब देखला। तऽ पहिले घोघ उघाड़ के देखियो कर। हाँ सही कहै है। घूंघट उघाड़ के देखो पहिले। घूंघट उघाड़ के देखियै? हाँ। ठीक छै ठीक छै, तू आज के नहीं विश्वास होया तऽ देखा दै छ तोरस के। अरे ई तऽ परी छथुन परी, हिनकर तू सब सूरत देखबाक ना तऽ तूहो सब दंग भऽ जबाक। आहा, देखा दियौ कनि घूंघट उघाड़, उघाड़, देखा घोघ दियौ। के जल्दी। देखी हमर मौसा देखत अहाँके, हमर बाबू देखत, ड्राइवर जी से देखथुन। आँय, देखा देखा दियौ देखा दियौ। ए हे हे, कनि हमरा दिस घुमि गेल। बाबा अखन तक तू सब बचल छले हमर दुल्हा के वजह से, अगर तू सब मिल के ओकरा हमरा से दूर कर ले तो केकरो जिंदा नहीं छोड़बो। तू अपन जकरा दुल्हा समझ रहली हन उ तोहर दुल्हा नहीं छौ, कथी ला तू बेकसूर इंसान के सता रहली हन? उ हमर दुल्हा छै, हमर दुल्हा, ओकरा अपना से दूर हम कखनो नहीं जाय देबै। देखू ई हठी चुड़ैल छै का, हमरा साढ़ू के बेटा के अपन दुल्हा समझ रहले हन। कोनो ने कोनो उपाय लगबियौ अपने, कोनो ने कोनो उपाय लगबियौ। देखू अहाँ सब कनिकबो नहीं घबराओ, हम जे मैया के विनती करबन तऽ मैया जरूर हमर पुकार सुनथिन। हे दुर्गा मैया, विनती करै छी हम अहाँ से, एहि बाल बोध के कल्याण कऽ दियौ। और आइ तक ई चुड़ैल अपना पति के आस में भटक रहले हन, एकरो उद्धार कऽ दियौ, उद्धार कऽ दियौ। हे माता, जय दुर्गा मैया जय। चुड़ैल चुड़ैल कहाँ गेलै चिड़ै? चुड़ैल कहाँ गेलै चिड़ै? चुड़ैल खा गेलै। कहाँ गेलै चुड़ैल? चुड़ैल अब ई दुनिया से हमेशा हमेशा के लिए चलि गेलै। दुर्गा मैया ओकर उद्धार कऽ देलखिन। प्रेम से बोलू दुर्गा मैया की। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। देख लेलिए दर्शक बंधु, अखनो भी अपना समाज में किछु एहन लोग छथि जे दहेज के कारण बहु बेटी के मारि दै छथिन। और देखलिए दहेजे के कारण एगो दुल्हन के मारि देल गेलै, जेकि दुल्हन एक चुड़ैल बनि कऽ भटकै छलै हन और भटकला के बाद हर राही मुसाफिर के सताबै छलै हन। ताहि दुआरे हम बेर बेर अहाँ सबसँ विनती करै छी कि अपन मिथिला के दहेज मुक्त मिथिला बनाउ और फेर कोनो बेटी के एहि तरहक नहि ओकरा ऊपर जुल्म होय, एहन अपना मिथिला के बनाउ। दर्शक बंधु, इएह तरह के वीडियो देखबाक लेल हमर सबके YouTube channel A M film production के अपने सब सब्सक्राइब करू, लाइक करू और वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करू। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।